हेलो, आइए कतऽ छियै? सदिखन अहाँ बिजिए रहै छी। बौआ के रिजल्ट निकलतै। ई काम धंधा तऽ सब दिन रहै है ने, किनका लोक बालो बच्चा पर ध्यान तऽ दै है। हमरे ध्यान देला से होतै? मतार से लोक बेसी नहीं डराई है जते बाप से डराई है। साफ से अहाँ छोड़ि देने छी, ध्यान नहीं अहाँके करती धिया पुता पर। जकरा दू दू गो जवान बेटी रहतै से एते नहीं फिकिर रहतै। हमरे भर पर कैला छोड़ि दै छी कहू तऽ? की की करू अकेले? हमहूँ तऽ काम धंधा करै छी ने, जॉब में लागल रहै छी, घर के काम देखै छी। अहूँके फर्ज बने ने धिया पुता पर ध्यान देनाइ। आब जते छी तते से जे है से छोड़ के आउ जल्दी से, हम ओते नहीं जानी छियै। हाँ आउ जल्दी। दिमाग खराब कइने रहतू, जेना हमरे बच्चा है, एकर बच्चे नहीं। आई कते खुश छै, बाप रे, फर्स्ट डिवीजन से पास हो गेल। मम्मी सुनती तऽ एते खुश होती। पापा अब फर्स्ट डिवीजन से पास हो गेल, बहुते खुश छै आइ। वाओ। हाँ। चलू ने खुदरा, कतौ बैठ के बात करै छी। हे, बड़ी बढ़िया गाछी है। हाँ, चलो चलो। ओहि गाछी में बैठ के बात चलो, करै चलो। छी। एक तऽ ई छौरी सब गेले से गेले रहि गेलै। केहन रिजल्ट अलै नहि अलै, पास भेलै कि नहि भेलै, ओन्हिए सुरता लागल है। कखन अती से नहि जानि। कते बढ़िया ठंडा जगह है, देखे तऽ उतरो। मम्मी, मम्मी। हाँ। अंदर देख न, बहुत खुश छी हम। रिजल्ट चलि आयल? हाँ मम्मी, चलि एलै। देख न, फर्स्ट डिवीजन से पास भए गेली मम्मी। फर्स्ट डिवीजन आशीर्वाद दे पहिला। आगे आगे दे, आगे दे, आगे। हमर बेटी के मन तऽ खुश फर्स्ट कऽ डिवीजन देले। से पास भऽ गेली। कैला एते उदास छी? कथी भेल? देखू ने खुदरा, हमरा तऽ बड डर होइ है। कैला डर स्कूल लागे? में, स्कूल में हम फेल भऽ गेलियै आ स्कूल से निकलते हम अहाँके फोन केलियै आ हम अहाँ जोरे घूमे चल एलियै। हमरा तऽ बड डर लगे, हम घरो नहि गेलियै। ए, कैला डराइ छी? हम छी तैयो अहाँ टेंशन लै छी। अहाँ हमरा साथ देबै? ए, अभी से जहिया तक ला मरबै तहिया तक ला अहाँके साथ देब। अहाँ टेंशन कैला लै छी? आब संगे जिए के आ संगे रह के। ठीक है, अहाँ कहै छी तऽ हमरा विश्वास है यहाँ पर, अहाँ पर भरोसा है हमरा। लेकिन अहाँ, हम एते फेलो भए गेलियै, मम्मी कथी की कहते नहि कहते हमरा कुछो नहि मालूम। तऽ अहाँ हमरा साथ देबै ने? साथ तऽ देबे करबै ने करब। हमरा अहाँ ए केहन बात कहै छी? हमरा तऽ मन करे आइए भागि जैती। हमरा बहुते डर होइ है यौ। हम छी ने, अहाँ टेंशन नहि लू। होते, चलू ने तऽ घर चलै छी। घरे चलब? हूँ। होते, चलू, अहूँके लेट होय बेकार में। मम्मी खोजित होते, बहुते टाइम भऽ गेलै। चलू तऽ, चलै छी घर। आइ खुश भेलै ने आब? बड खुश छियौ हम, बुझी पापा छलियै। के ना देखेबै? ओ तू तब ने कहाँ लो फोन कयने छलियै। जल्दी जल्दी फोन करना, बहुते खुश छी। पापा सुनती तऽ खुश भऽ जेती ना। के बाल बच्चा नीमन काम करे है तऽ गार्जियन के तऽ गर्व से सीना चौड़ा भऽ जाइ है, तो बुझलियै? के सीना कहियो ना झुके दे। मन लगा के पढ़ाई करू, टेंशन ना। गे बेटी, सुन न। हाँ, बोल ना, कथी भेलौ? तो अइले ह, टलकी नहि आलौ, ओकर रिजल्ट नहि आलै या? फेल भए गेलौ। फेल भऽ गेलै या? हाँ। आइ के फेल केना भऽ गेलै? हमरा ना था। तोरा तोरे से पूछिए। तोरा केना थानी हो? तू एकटा बात हमरा कह, जरे दुनू गोरा रहै छै, खाइ छै एके ठिया, पढ़ै छै एके ठिया, सुतै छै एके ठिया, नहि नहि कथी के कमी हो? जते खर्च तोरा में करै छी ओते खर्च तो ओकरो में करै छी, कोनो चीज के दिक्कत तऽ नहि है। तू फर्स्ट डिवीजन से पास भेले ह आ टलकी फेल भऽ गेलै, कारण की है? टलकी तू ना तो ओकरे से पूछिए, हमरा ना पता। ओकरा से हम पूछबै? हाँ। तो जे जरे सुती छी ओकरा जोरे आ जरे जे स्कूल जाइ छै आ कॉलेज जाइ छै तऽ तोरा ओकरा बारे में थाह ना हो? नहीं था। झूठ बजबे बेटी तऽ देख ले, फेर हम गुस्सा भऽ जेबो। कहले हम मम्मी हम फर्स्ट भेली तऽ कते खुशी भेली हम, आब हमरा तू दुखित कऽ रहल छै। टलकी तू ना तो ओकरे से पूछिए। तू पहिने हमरा कह ना। हमरा ना मालूम। ना हो मालूम? रहै छै दुनू जारे। भर भर रात फोन में बात करते तो केना ना फेल होतो? भरि भरि रात फोन में बतिया रहै छौ? हाँ गे, फोन में बात करी छो। केकरा से? खुदरा छौड़ा तेकरा से। खुदरा से जे फोन कहता। तो हमरा ओकर गलती पर हमरा कला मारी छै, हमर कोन गलती? हम तो दिखा देलु न फर्स्ट डिवीजन से पास भ के। तोहर गलती न हौ? नहीं। अखनी जे तू हमरा कहै छै जे भरि भरि राति बतियाइ छौ, एको बेरी कहले जे गे मम्मी पढ़ाई लिखाई नहीं करी हौ, फोन में लागल रहियो, लड़का सबके चक्कर में लागल रहियो, ई तोहर गलती न हौ? हमरा कहले छलु नहीं कह। उ कह तू नहीं कह, तू नहीं कहबी। तू एक बार सोची छलिए मम्मी पापा के इज्जत की है, कते बड़का धावा लागि जत इज्जत, बस से सोचलही। बाप रे बाप, चल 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 आई आब दही आई बाप के ओकरा ओकरा आब दही आई। लो तो जाओ आप बढ़िया से जाओ ना, बाय। कते कष्ट से दुनू प्राणी एकरा दुनू के पढ़बै छी, ऊपरे में है पाई। बाप रे बाप, पाई खर्च करैत करैत पढ़ाई लिखाई में आ मेंटेनेंस में तो बुझाइए जेना भिखारी भ गेली। आ बच्चा के आँख में एको रति लाजे नहीं। आब दही आई उहे नहीं क्या हम या पहिने तू खुदरा खुदरा से तू बतिएबे, पढ़ाई लिखाई नहीं आ फोन तू आ चल ले। हाँ पास भेले? हाँ भे गेल। भ गेले? कहाँ रिजल्ट शीट देखाता? सर कहल कि बिहान देबे देबू तोरा। ए बिहान देतौ? देतौ कैला नहीं, कोनो में 5 लेने छै, कोनो में 6 लेने छै, कोनो में 4 लेने छै। बस तो यही आ गई। कथी है? कथी है? उठ उठ। नहीं नहीं तोरा पढ़ भेजबी छियौ कि तोरा मोबाइल के लागी रखने? कथी ला के घर खर्चा करै छी हम सब? कथी ला? कथी ला? कतऽ भगलै? हमरा ऐ मोबाइल लाज नहीं लगियो? देखी त जेठ बहिन तोहर फर्स्ट डिवीजन से पास भेलु ह, एको रत्ती लाज शरम न हो? ना उच क देली बाप के। हमरा खुदरा के है? हम नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छी? मोबाइल ला तो, मोबाइल ला ना। नहीं चिन्है छी तो मोबाइल के लानी निकालै छै। बोल बोल खुदरा के है, बोल खुदरा के है, बोल बोल बेटा टांग तोड़ देबै। बोल बोल क्या है खुदरा? क्या है खुदरा? क्या है खुदरा? बजबे उ खुदरा के हौ कि तो आइ नांगर बनबे से हमरा कह दे। मम्मी उ हमरा क्लासमेट है। क्लासमेट है? त क्लासमेट है तो तोरा की चलै छौ ओकरा जोरे? कथी हौ, कोन चक्कर हौ? ओने साथी है, बात उत ओने कर छी, साथी दोस्त है से। दोस्त जोरे भरि भरि राति बात करै छी लोग। तब तो एकर भन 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 आवाज भरि राति कान में। आ पूछै छलियो त की कहै छलै मम्मी पढ़ै छी बोलू? ए मोबाइल के पढ़ाई पढ़ै छलै ओइसे फेल भेलै। कतऽ के है? कतऽ के खुदरा? कुरबारी टोला में के। कुरबारी टोला में के है? हाँ। आइ के बाद तोरा घर से निकलना है बंद। आइ एकर मोबाइल छीन पहिने मोबाइल ओकरा दऽ दियही आ तोरा घर से कत्तू नहीं जाना तो जो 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 बाप के आबऽ दही आइ देखबी छी तोरा दुनू के हम। ले पक। ए सुन ले हाँ भैया। कति बेलो अथी रिजल्ट से रिजल्ट देख कति बेलो? कथी पे भैया? 2 गो में लाग गेल। अरे 2 में तोरा केना लागि गेल रे? पढ़े में किनका दिक्कत भ गेल है। पढ़े में दिक्कत भ गेल हो? तोरा सब चीज हम तोरा देबे करै छियौ, तू जे जे कहै छी से सब हम तोरा कहिए देलु हो। कहलकै भैया मोटरसाइकिल चाही त मोटरसाइकिल किन देलु हो। आँय आ तोरा परीक्षा में तू फेल केना भ गेली से बता त। भैया केना एनी ओनी में ओने ओने तोड़ देबै हम तोड़ देबै। हम करबी खर्चा ओते। देखी मेहनत करै छी एकटा कमाइ पाइ हमर भाई पढ़ लिख के बड़का आदमी बनतै, डॉक्टर बनतै, इंजीनियर बनतै। हाँ। आय आ ई कथी केलकौ आय? आब नहीं होते भैया। अहि ला पैसा खर्चा कर छियै हम एकरा पर? अरे तू पढ़ै छी कला नहीं? तू बसा देने छियै, बुझलियै? ले तोरा जे मन से कर, आब 1 रुपया नहीं देबौ, बुझलियै? कहीं माँ बाप भैंस लऽ के जातू चरातू, भैंस चरातू, नहीं पढ़ाई लिखाई बंद करे कर। देखी तू हमरो मार खियाबे, हमरो उ मारतै त तू बचेबही कहता? ढौआ लगे छै खर्चा, ओकर पैसा कमाइते कमाइते ओकर हड्डी भी लागल, तू की करबिही? माय गे, आब नहीं फैलो बे, आब पढ़बे। त तू की करैत रहै छी स्कूल में? कथी करैत रहै छी कहता? कनका एनी ओनी में पढ़ के फेल भ गेलियै। एनी ओनी तू काम कर छै, झाड़ू लगबै छै, बर्तन माजै छै, आय चल। की भेल? केले ने टेंशन हो जाइ छै, कथी भेल? टेंशन वाला बात है तऽ टेंशन में नहीं रहबै। टेंशन वाला बात है? कथी भेलै से? हाँ। अपन टलकी फेल भऽ गेल। फेल भऽ गेलियै? ओतबे नहि, फेल होय के कारण की से सुनू। एगो खुदरा नाम के लड़का है, ओकरा चक्कर में पड़ल कहाँ दन भरि भरि राति मोबाइल में लागल रहे छै, एक रत्ती किताब नहीं छुई है। हमरा तऽ एते टेंशन भऽ गेल है, सही समाज में जनतै, टोल पड़ोस में की प्रतिष्ठा रहि जायत हमर, अहाँके नाक नहीं कटा जायत? टलकी, आगे आय एम्हर। हम कथी सुनै छियौ? कथी सुनै छियौ? आ तू कथी करै छै? तू आना एम्हर, लग में आना। की बात है? तो फेर केना भेलैया? कही ना। पापा, हम खुदरा खुदरा है ना, ओकरा से मने बातचीत करे लागल रही, ओहिने ध्यान मन चल गेल। उम्हर तोर ध्यान चलि जाइ छौ, उम्हर ध्यान चलि जाइ छौ। तू हमर नाक कटा दे, नाक कटा दे। एको सोची छी जे टोला पड़ोसा में लोक जान जतै तऽ की इज्जत रहि जतौ? बाप दुनिया से लड़ि के कहै छी दुनू बेटी के पढ़ायब लिखायब, की करतै लोक आ की कहती से कहता? तोरा एक रत्ती इज्जत प्रतिष्ठा के ठेकान नहीं छौ? हैं गे, तोरा कथी भेलौ? पापा, हम पास भऽ गेली। तू पास भेले? फर्स्ट डिवीजन से। ए, फर्स्ट डिवीजन से पास भेले? सीख सीख, एके जगह रहै छै दुनू गोटा, आ तू कथी कैले? आ देखी उ उ कते नीक केलकै। पापा, हमरा माफ कर दे, आब हम एना न करबी। हम बहुते बड़का हमरा से गलती भए गेलै, आब हम एना न करबी। हम आब खाली पढ़बी लिखबी। हम जे से मतलब दिमाग में कथी कथी चलल, आब हमरा न करबी। माफ कर दे हमरा। की करबै, गलती के एहसास है तऽ जो आ सब ध्यान छोड़ के मात्र पढ़ लिख, बुझले कि नहीं? देखिए फर्स्ट केलकै क्लास में, आ तू जे है से तू फर्स्ट करके देखा, ठीक है? जो जो जो, तोरा धन्यवाद दै छियौ। Thank you पापा। हाँ, बढ़िया कैले है बेटा, एहिना पढ़ैत रह। आँय, हाँ, तऽ जा जा। बुझि जतै, बच्चा है, गलती भऽ गेलै, लेकिन सम्हारऽ के काम तऽ हमरे अहाँके है ने। ध्यान किनका देबऽ पड़े है ने? आँय रे, आइ काल्हि युग जमाना केहन भऽ गेल है, एक रत्ती पलक झपके नहीं कि बच्चा कतऽ से कतऽ बहकि जाइ छै। हम तऽ ध्यान दै छियै, अहाँ एको रत्ती ध्यान नहि दै छियै। ठीके है, अब बढ़िया से ध्यान देबऽ के है। आँय? ठीक है, होतै। चल।